ये एगो बात पूछू। कथी पूछे छै? कहलिए कि बुढ़वा कतऽ गेल यो? बुढ़वा? हाँ। गे गे तोरा पता नहीं हौ? आँय? कथी? आइ 1 तारीख है, बुढ़वा के वृद्धा पेंशन मिले वाला है आइ। उहा गेल है बैंक पर छोड़बै ले। वृद्धा पेंशन छोड़बै ला? लेकिन एगो बात कहू आरो। की? ई कुछ महीना से देखै छी बुढ़वा वृद्धा पेंशन वाला पैसा की करे है? गे की करतै, राखै है ढेका में खसि के। तोरा नहीं पता छौ? ढेका में बुढ़वा खसि उएह के? रुपैआ लऽ के तऽ चाय पान करै है। नहीं ये ना। क्या दिन हमहूँ मंगलियै, नहीं देलकौ हमरा। चुपचाप रहो, हमरा लगे ई बड़की के दैया पैसा, बड़की के दैया। ई बात छोड़ू, आ गेल ने पैसा छोड़बै ला तऽ आइ जे अबै हा तऽ चुपचाप पैसा अहाँ मांगू आ मांगि कऽ हमरा दिअ। पता है पैसा कथी करबै? की? सुनरा के दुकान में एगो चांदी के पायल हम बड़ नीक देखने छियै, ओहिमे कनि कनि पैसा मिला कऽ आ उ लऽ लेबै। ओ तऽ मतलब तू अपने लए मरै छै नै? तऽ ओहिमे से 100 रुपैआ हमरो दिया, ई नहि 400 रुपैआ तू यहाँ लऽ लिहे। अच्छा ठीक है, 100 रुपया अहूँ के देब, लेकिन वृद्धा पेंशन वाला पैसा अपना आइ लै के है तऽ लै के है। कहलहुँ की हाँ। बाबू एक भोरे कतऽ गेलखिन से अहाँके पता यऽ? ना, हमरा नहीं पता। हमरा 1-2 दिन पहिले मालूम भए जाइ छै जब महीना हाँ। के लास्ट होइ छै तब। बाबूजी गेलखिन हन वृद्धा पेंशन उठबै लए। वृद्धा पेंशन? हाँ। तहन तऽ देबे करतै मंगबै तऽ। आ कहलहुँ की जे 400 रुपया लऽ कऽ अथिन ने हाँ। तऽ बढ़िआँ से आइ गरई मछली लाबैके छै पेठिया पर से। ये जिंदा वाला लियो। हाँ, आ बढ़िआँ से तेल ढारि कऽ करकरा कऽ फ्राई कऽ कऽ हाँ। आ बासमती चाउर तऽ छेबे करे घर में, हाँ। ओकरे भात आ माछ खाइके छै। ये खूब मन लागतै। आ कहलहुँ की जे कनि टिकलियो आर लऽ लेब। हाँ देखियौ ने लिपस्टिको खतम छै ने जे घरमे। मोन है से लऽ लेब। हाट आ पर तऽ पेड़ सब रंगो चीज मिलै छै। देखियौ, सादा सादा पेड़ नीक लगै छै। नहि, ई पेड़ खराब रंगो लागै नहि छै। नेम। आ देखियौ न पाली देखियौ अलतो आर खतम छै, ओहो सब लऽ लेब। तऽ अहाँ नहि जेबै? हाँ पैसा आबै छै बाबूजी सब तुरंत झट सना लऽ कऽ आ तब दुनू प्राणी चलि जेबै पेठिया आ लऽ अयबै। लेकिन अखन तक नहि एलखिन हन, पता नहि। हमरा तऽ ई नहि बुझाइ ठंडा दैया। बुझाइए? हाँ यौ। कुल कुल हवा जेतै बुझाइते। बड़ नीक जे छै से कते हेंसन हमर घरवाला छै जे हरदम हमरा बेना डलबै छै। यौ हमरा तऽ डाँट होइया कि जे अखन तक जे छै से बाबूजी नहि एलखिन हन तऽ कहूँ अहाँके भाय ने कहूँ रास्ता पेरामे बात कऽ कऽ कहूँ ठकि ले पैसा यौ। सेहो बात लागी। अखन तक नहि एलखिन हन, हमरा छन छन जे बीतैया। लेकिन आबऽ दियौ, खाय लए मांगे लए तऽ जरूर एबे करथिन, तब पैसा झट से ना वृद्धा पेंशन वाला लऽ लेबै। अरे घर में हो ना जाए कोनो टेंशन, 400 रुपया लके जाय छी बुढ़वा पेंशन। घर में हो ना जाए कोनो टेंशन, 400 रुपया लके जाय छी बुढ़वा पेंशन। ई पेंशन के रुपया लऽ कऽ तऽ जाइ छै 400, लेकिन जे है घरमे कहीं झंझट नहि भऽ जाय, झगड़ा झाँटी नहि भऽ जाय, कियाकि दुनू पुतहुआ जे है हमरे बुढ़वा पेंशन पर टिसना लगेने रहै है। आँय से जे कमा कमा कऽ दै है दुनूके, ताहिसँ हा नहि भरै है, मन नहि पूरा होइ है। आ सरकार जे हमरा मदद के रूप में 400 रुपया दै है, आ ताहि दुआरे पुतहुआ सब टिसना लगेने रहै है। जब बुढ़वा के महीना भेटतै वृद्धा पेंशन तऽ हम लेब, तऽ हम लेब। आँय अते दिन देलियौ से देलियौ, लेकिन आब जे है एको गो रुपया तोरा सबके नहीं देबौ का। सब दिना जे हमरा से ठेक ठेक के खा ले ले, बाबूजी ई ला देथिन, बाबूजी ऊ ला देथिन। आँय लेकिन आब नहीं, आब एहि महीना से जे है अपने संजोग संजोग के रखब पाइ कौड़ी, कियाकि अवस्था जे हमर गिर जायत हैं तऽ हमर दबाइ बीरो के करत, हमर देही मेही के के देखरेख करत। ताहि दुआरे एकटा पैसा हम कोनो पुतहुके नहि देबै, आ सबटा पैसा जोगा कऽ रखै छी ताकि मन खराब होत, कोनो देही मेही होत तऽ ओहिमे खर्चा करब। ई सब बड़ चालाक पैसा ठकि ठकि कऽ खा लै है, आ बादमे 20 रुपया मांगै छी तऽ आफत भऽ जाइ है का। 20 रुपया पर आफत, एहन काज हम भूलो के नहि करब। कनि हट जा, हट जा। जा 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 गई गई घर के नवका जादी पूजा तू ओता बीच कोची गई। चुप रहू, अहाँ चुप रहू। ई अब तऽ हमरा काका जी एहि दुआरे बिछा रहल छियै कि बाबूजी अयतै तऽ आराम से ओहि पर में बैठतै, आराम करतै, आ तब हुनका प्यार से हम लोटा में घोरि कऽ नेबो पानी रखने गिलास में ढारि कऽ हाँ। बाबूजी के देबै पियला, ताकि सुकून मिलतै हुनका। बाप रे तब बाप। जाकऽ अहाँके पता कि की करबै? की करबै गई? दुर्जा हुनका हाथ से पैसा घिचनाइ बड़ कठिन बात छै। वएह प्यार से मोह के फुसला के हाँ। और बाबूजी पैसा लाबथुन आ लऽ लेबै। अरे तोरी में ई हाँ। दिमाग कतऽ से तोरा एलौ गे? ये अहाँके नहीं पता यऽ कि हमर नैहरा कोन गाँव है? मसोमातपुर, मसोमातपुर। ओहि गाँव में सब मसोमात, एकटा हमही सोहागिन छियै। तोहर जिंदा होना से ताहि दुआरे। ताहि दुआरे ना, ताहि दुआरे हम होशियार छियै, ये अपन नैहर के खेलल छियै, बुझलियै? जाथिन कि मीठी मीठी बात बात के फुसला बनिया के पैसा लऽ लेबै आ जाके पाइल करा लेबै। अरे 1000 रुपया दैये दी है ओहिमे से। दऽ देब अहाँके। खाली बुढ़बा गाबै दी, इंतजार कर, इंतजार कर, बुढ़बा ये अब तऽ खा रहल। खटाक से घीच लै के हाँ, बुढ़बा के। हाँ। देखैत रहिया, देखैत रहिया। हाँ। की करै छियै ये? बस बस, या ग्लूकोज घोरि रहल छलियै। हमरा दऽ दे ने, पी लै छी। है, अहाँ केहन बात कहि रहल छी? अहाँके किया देबै पियै ला? ई बाबूजी के जे छै से ग्लूकोज पिएबै आ बस तुरंत झट सना ग्लूकोज पिएबै, दिमाग तऽ ठंडा भऽ जेतै। हाँ। आ पट सना जे छै से वृद्धा पेंशन हमरा दऽ देतै। तब तऽ आओर बढ़िआँ। हाँ, तऽ ताहि दुआरे बाबूजी के हम इंतजार करै छियै जे झट सना अइतै आ पट सना पिया कऽ आ चट सना जे वृद्धा पेंशन वाला पैसा लऽ लेबै। नहि तऽ धोछिया जे यऽ अहाँके भाबो, उ जे छै से हेतै घाय लगेने। ओहो तऽ दवा दैत हेतै। हाँ। कखन हमरा आबै? ताहि दुआरे जे छै से केना आबऽ दियौ, देखियौ। चलैत चलैत हम थक थका गेली का। ऐं बैंक ततेक नहि दूर है जे बुढ़वा पिलसिम उठाबै ला बहुत दूर जाय पड़ै। बाबूजी सुनि लेथिन, ग्लूकोज पी लेथिन। बाबूजी, बाबूजी ग्लूकोज पी लेथिन, ग्लूकोज। बाबू, बाबूजी जल्दी। चला चला चला, हमरा हमरा ओते आई, छोड़। अरे पंखा में हवा बढ़िया से खाइहा, ठंडा ठंडा हवा। ग्लूकोज पी लेथिन। चला ना। कहलियै। ग्लूकोज पी लेथिन आ झट सना जे छै से रौदा में सजेलखिन हन तऽ दिमाग गरमायल हेतनि, ठंडा भऽ जेतै। जे कहियो ने से लोहिये में आँय आइ अहाँ ग्लूकोज पिया रहली हन। जे आदमी एक दिन एगोटा पानी नहीं देनहार से ग्लूकोज आइ घोर के पिए। सही बात, सही बात। चला चला, ठंडा ठंडा हवा खाइहा। झोरा एने के राखि कऽ तकर बाद ठंडा हवा ए, खैथिन। ये सरबा भरि राति रे हाथ वाला बेना हम डोलाबैत रहै छी का। ए, से कहियो तू पूछे नहीं एला जे बाबू गर्मी लगै है की लगै है। आइ तू कहै छ ठंडा हवा में चला बैसे ला, ठंडा हवा में पंखा खोल दै छियै। नेबो पानी पी तोरा लेथिन, बड नेबो मानै पानी। चाहो। तोहर पंखा तोरे मुबारक है आ यहाँ के ग्लूकोज अहाँ के मुबारक। बाबू नेबो पानी। हमरा नहीं केओ बाबूजी, सलाह करे के है। नेबो पानी पी लेथुन ना, नेबो पानी। रख, अहाँ के कया जुड़ल है ना, अथी भेल है ना, तऽ अहाँ पी लिअ नेबो पानी, बाबूजी पी लिअ। किया ने बात से कया चलथिन? जुड़ल है तऽ। पंखा एखन लए ने आयल छै आ पंखा एकदम गिनगिना रहल छै आ ओहि तर के बैठा देबनि आ झट सना ग्लूकोज पी लेथिन आ पट सना ठंडा। ए, करकट वाला घर में नहीं जा, ओहि में धाम मारे है। धाम मारे है। हमरा कोठा वाला में चला। नहीं बाबूजी। ओ तऽ बढ़िया ए, से। छोड़ ले, छोड़ ले तू। चल। चल ना मर बाबूजी। ए, सरवा, ए, छोड़ ले, छोड़ ले रे। हट, हट करा, हट करा। अरे कतनो मोहबे ना तब तोरा सबके मोह में हम फंसे वाला नहीं छी। तोरा सबके मोह में फंस फंस के साला हमर पेट जे है जरि गेल। आँय ठीक से भोजन नहीं मिले है, ठीक से खाना नहीं भेटै है का। आँय ताहि दुआरे आब तोरा सबके सलाह में नहीं रहबौ। बहुते तोरा सबके देलियौ अपन रुपैआ, हम खिया खिया के भुगतान कलियौ। बाबूजी ई लाउ ना, बाबूजी ई ना लाउ, लेकिन आब हम एकटा रुपया तोरा नहीं देबौ, बुझले? ताहि दुआरे कहै छियौ ना तोरा घर जेबै ना एकरा घर जेबै। हम जाइ छी बथानिया पर आराम से बैठब जा, जा, जा। आ अपन चैन के जिंदगी काटब। हाँ, बथानिया पर जाइ छी। बाबू अच्छा तऽ बेटा रहैत बथानी पर काहि कथी ला काटबा? हमरा ओतऽ बढ़िया बढ़िया खाना पीना बनल है, चला ओतऽ खैहा। रे हम बुझै छियौ, बुझै छियौ, तू बहू के बात कऽ रहले हन, बुझले? जो जो, कोनो काम के तू बेटा नहीं छै हमर, कोनो काम के नहीं। बहू के बाते जे रहतै उ बेटा के मजा दै छै। हाय जाओ जाओ। सोहदर छनि पुतो, ग्लूकोज तऽ पी लेथिन। नहीं, हम सतबा छियै। बुझै छी, बुझै छी कथी ला यहाँ सब ग्लूकोज पिया रहलियै हन आ कथी ला नेबो पानी पिया रहलियै से। जाओ जाओ तक से सलाह कहै ला आयल हन, सलाह तोहर के की समस्या? नहि दै वाला हो। सुनू ना। की कहै छै? हमर बात कहली छियै, चल उठा के बोलाबै फसलो छै पथानिया पर में। मानतौ? कोशिश तऽ करे के है ना। चल चल चल, देखै छी, चल बथानी। बाबू बाबूजी रौदा से एले हन तास लागल लथी फेंक ले ला फेंक ले त तू आय पैर दबा दी पैर दबा दी बाबूजी के ई लेथुन गेले त से रे आय हमरा माथा नहीं खराब कर बाबूजी पड़ल नींबू पानी पड़ल कनी हटाओ कनी हटाओ नेमो नींबू पानी आइए आइ तक अहाँ एक गिलास पानि नहि कहियो ढारि कऽ देली आइ नेमो गारि कऽ यहाँ पियाबै लए एली हन नेमो गारि कऽ आँय ई पानि नहि पियाबै छी ओ 400 रुपैआ यहाँ लिए लए एली हन 400 रुपैआ हम सबके बुझै छियै बड पछतावा आबैया हम नहीं बाप, एकटा रुपैआ नहि देब बूढ़ बाप के नहीं सेवा करै छी बड पछतावा आबैया बहुते रुपैआ हम लऽ लऽ कऽ यहाँ सब खेलहुँ नीक नीक माछ रे मछरी रे तरुआ रे बघरुआ रे आँय आ बुढ़बा ठक उपास पड़ै छलै का आँय? केकरा घर? लेकिन आब जे अपने रुपैआ हम चपोत कऽ राखब आ फूटल कौड़ी अहाँ सबके नहि देब अब जाके हमरा पछतावा आबैया अब जाके सब बूढ़ बाप के हम सेवा नहीं करै छी लोग सब देखत आ सुनत त की कहते गेलै तऽ से गेलै तऽ से आँय बाबूजी मगरमच्छ के आंसू तऽ नहि बहा सब बुझ तो बारे में सब बुझै छौ का चल चली कत कहाँ गेलै पैसा कहाँ गेलै बाबू कहाँ पैसा कहलिया उ 400 रुपया दऽ देना हमरा तोरा कहाँ से रे तोरा कहाँ से दादा, आँय? हे, हे, ले तऽ से दऽ देथुन जा बाबूजी दऽ देथुन हे। एकटा पैसा नहीं देबो वहाँ गेलै तऽ से कि मारबा हम डंडा से चल दऽ देथुन ने पैसा नहीं खाए के छै नहीं खाथुन नहीं पिए के छै नहीं पीथुन लेकिन 400 रुपया दऽ देथुन खेल नहीं खेलाओ वहाँ खेल नहीं खेलाओ आय वहाँ पाई के चलते से यहाँ नंगरे ने छिका चलो ठीक है बात हे आप दऽ दे कोई बाप के एक लोटा पानी पिएला मुँह में घा कऽ देलहुँ चलो भन्ने छोटका छोटकी के जे छै से भन्ने बाबूजी दबारि कऽ भेज देलखिन आब हम केना 400 रुपैआ लै छियै से देखियौ हमरा ललमुनिया के कमा आओ आओ बाबूजी बाबूजी के मालिश हाँ, मालिश कर दियौ बाबूजी नहि सुनै छथिन बाबूजी बुझियो आय बाबूजी थाकि गेलियै कहलियन की अहाँ सब आबि गेलहुँ आय कहलहुँ कि हिनका लेल गरम गरम मखान के खीर बनेलियै हन हाँ, तऽ ताहि हाँ। दुआरे कहलियन कि बाबूजी के तऽ बड नीक फेवरेट छै तऽ ताहि दुआरे चलथिन आ गरम गरम खा लेथिन लेकिन तब तक ग्लूकोज पी लेथिन बाप के जाके खुआइयो बना के मखान के खीर हमरा नहीं चाही बुझली कि नहीं बुझली हाय हट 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 चल बाबूजी खा लिअ तू हमर बेटा नहीं बेथा छ बेटा बुझली कि नहीं बुझतियो जे हमर एहन बेटा चंदलबा सब होइतै तऽ सूर्य घर में नून चटा के मारि दितियो ई की चल बात एतऽ से। बाबूजी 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 हिनकर तऽ सोहदर बड़का बेटा पुतहु छियनि ने तऽ ताहि दुआरे देथिन पैसा 400 रुपया देथिन आ पेठिया पर से किछु सामान हाँ सब हाँ आनि हाँ हाँ अहाँ चला के हम पुरबा नहीं चल घर से चल चल से जा, जा, जा से जा बाबू जा वहाँ नेबो पानी पियाओ आ मखान के खीर खा नेबो पानी नहि ग्लूकोज हाँ हाँ जाओ जाओ ग्लूकोज या कुछ है पियो वहाँ जाओ पियो मखान के खीर हिनका लए बनेलियन रहे मखान के खीर खियाओ पता नहीं की भऽ गेलै हमरा ससुर के से अपना बाप के खियाओ ना। केना 400 रुपया हाथ लगतै मखान के से नहि खीर। जाय बाप रे बाप हैं बुझियौ तऽ सरकार बाबू अपने सब बुझियौ तऽ 400 रुपया वृद्धा पेंशन के कारण हमर बेटा पुतहु कते नंगरेलकै आँय जे बाबूजी हमरा दऽ दिअ तऽ बाबूजी हमरा दऽ दिअ आइयो अपने जे कमाइ छी से की करै छियै अपना कमाइ पर नहि पेट भरै है जब बाबूके जे 400 रुपया सरकार मदद के रूपमे दऽ रहलै हन ओहि पैसा पर टीसना लगेने छियै आँय एहन ज्ञान कनिको कखनो नहि करैके चाही जब बाबूके जे 400 रुपया मदद के रूपमे सरकार दऽ रहलै हन ओहि पैसा पर टीसना लगाउ 10 रुपैआ 20 रुपैआ अहाँ दऽ नहि सकै छी अपना गार्जियनके तऽ ओकरा पाइ पर किया टीसना लगेबै किया टीसना लगेबै आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा पुतहु केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब जे माय बापके जे दूगो रुपैआ सरकार दऽ रहलै हन ओ रुपैआ पर टीसना लगायब अपन कमाउ आ अपन जे है भरण पूरण करू आ बाबुओ मायके देखियौ आ कि पैसा पर टीसना लगेतै जे बाबूजीके मिले है तऽ रुपैआ हम लऽ लेबै एहन काज नहि करब बहुत खराब बात बहुत खराब बात।